की हाल छै यौ मिथिलावासी सब? आशा करै छी नीक जकाँ हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब आ निरोगो हैब। तऽ चलू आजुक ब्लॉगक माध्यमसँ घुमाबी हम अहाँके महावीर जी स्थान। महावीर जी स्थान जेकि लहेरियासरायके पुलिस लाइनमे स्थित अछि। आंचर में हमरा नुका ले गे माँ, अपना आंचर में हमरा नुका ले गे माँ। बताबैत चली जे ई मंदिर सैकड़ों वर्ष पुरान एक पुलिस के द्वारा एतऽ स्थापित कयल गेल छल और आब ई मंदिर के भव्य स्वरूप देल जा रहल छै, जे अहाँ एहि वीडियो के माध्यम से देख सकै छी। बताबैत चली जे एहि मंदिर के प्रांगण में बाबा भोलेनाथ, माँ दुर्गा और संगहि लक्ष्मी नारायण के मंदिर सेहो अवस्थित छनि और साथ ही बाबा वीर बजरंगबली सेहो स्वयं साक्षात रूपसँ एतऽ अवस्थित छथि। आब चूँकि एखन भोरुक समय छियै तऽ सब भक्तगण सब आयल छथि और पूजा पाठ के तदुपरांत बाबा वीर बजरंगबली के पट खुलत, जकर दर्शन अपने सब एहि वीडियो के माध्यम से देखब। हम तोहर संतान दुलरुआ। बताबैत चली जे हफ्ता के 2 दिन, मंगल दिन और शनि दिन, एतऽ भक्तक हुजूम रहै छनि लागल बाबा के दर्शन पेबाक लेल। तऽ आउ एहि वीडियो के माध्यम से हमहूँ सब बजरंगबली के दर्शन करी और साथ ही पुण्यक भागी बनी। अपना कर जा सो हमरा सटा ले गे माँ, एक बेर बउआ तू कही कब बजा ले गे माँ, एक सुंदर सन गीतक साथ अहाँके दर्शन कराबी लहेरियासराय में पुलिस लाइन के बीच मध्य अवस्थित बाबा बजरंगबली के स्थान, जे कतेको वर्षसँ अपनामे एकटा अलग महत्व रखैत अछि। तऽ आउ सुन्दर सन आवाज जे भाई माधव राय देने छथि एहि गीतमे, भक्ति गीत के साथ सराबोर होइत हम सब एहि मंदिर प्रांगण के दर्शन करी, भ्रमण करी और जो नीक लागे तऽ एहि वीडियो के एक बेर शेयर अवश्य टा करी, ताकि लोक हमर सभक मनोबल बढ़नि और अहाँ सब लग नीक नीक कंटेंट लऽ कऽ अहिना अबैत रही। तोहर ममताक छाह जो रहते असर न टोना टापर करते। संगहि वीडियो के पूरा देखबाक लेल हृदय से धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।